हेलो प्रणाम सब केओ के, हम सौरभ कर्ण और आइ हम बहुत दिनक बाद एकटा वीडियो शूट करऽ जा रहल छी। और ई वीडियो हमर मौसी और मौसा जी के एनिवर्सरी के ऊपर यऽ। तऽ हम सब अखन जा रहल छी जनकपुर केक लेबै लए। चलो। ओना आइ मौसम सेहो कनि खराब लागि रहल यऽ, मतलब पानि पड़ऽ वला यऽ, तैयो हम और हमर भाई हम सब जा रहल छी। अखन गंगुली में आबि गेल छी, आब चलि रहल छी, आगू जा रहल छी। कैसा लगा मेरा मजाक? चलते चलते हम सब अखन मतलब बाइक से अखन रुपैठा आबि गेल छी और कहीं और आगू छी जनकपुर, तऽ चलि रहल छी। नाव हम सब अखन फाइनली जनकपुर आबि गेलहुँ और अखन मुरली चौक पर छी। तऽ देखू अहाँ सब मुरली चौक के विद्यापति स्मारक अछि, हम अहाँ सबके दिखाबऽ जा रहल छी। अबे रुकू जल्दी कनी देर बोल, कल रुकू सुबह और पनवेल देखू। निकलना है। ई जे सामने देखा रहल यऽ ओ ई अछि विद्यापति हैया ई वाला, ई छी विद्यापति स्मारक। और मुरली चौक के एक्चुअली विद्यापति स्मारक सेहो कहल जाइ छै। जे देख रहल छी ई छी राम मंदिर नजदीक के घंटा घर यऽ और हम सब जा रहल छी। आब केक के दुकान आबऽ वाला अछि, बहुत जल्दी हम सब चलि जायब। और ई भऽ गेल अहाँ सबके जनक चौक। एतऽ जनक जी के मंदिर छै और एहिठाम से गंगा सागर सेहो बहुत नज़दीक यऽ। और ई अहाँ सब देख सकै छी भगवान के मूर्ति। और आब कनी दूर के बाद हम सब पुगि जायब केक शॉप में। तऽ ई अछि शिव चौक, ई शिव भगवान के मंदिर छै। और एही साइड में अछि केक के शॉप जतऽ हम सब ऑर्डर देने छी। तऽ या ई केक शॉप अछि। तऽ हम सब केक शॉप में सेहो पुगि गेल छी। और एक्चुअली I mother day सेहो छलै, तऽ ओहिके वजहसँ केक शॉप में कुछ ज़्यादा ही भीड़ छलै, लेकिन तैयो हम सब अपन केक फाइनली लैए लेलहुँ हँ। और ई देख रहल छी भाईजी लिख रहल छथिन हैप्पी एनिवर्सरी। तऽ हम सब तऽ ई आब केक केक लेने लऽ छलहुँ। लेलहुँ अहाँ और सब आब देख सकै रिटर्न छी। भऽ रहल छी घर के लेल। लेकिन रास्ता में बारिश 200 रुपया बहुत दे और पड़ऽ 50 लागल, रुपया तऽ हम काट ओवर सब एक्टिंग के तैयो वजह। नहीं रुकला के बावजूदो हम सब लेकिन जल्दी जल्दी एलहुँ हँ, कैलाकि टाइम बहुत भऽ गेल छलै, 8:30 8:15 के टाइम छलै। तऽ हम और भाई पानी पड़ै छलै, लेकिन तैयो रिकॉर्ड नहीं रुकबाक चाही, तऽ हम सब रिकॉर्ड करिते हुए भी और केक के देख सकै छी वहाँ हम रखने छी, लेकिन हम सब तैयो आबि रहल छी। तऽ आब देखू, आब बहुत जल्द हम सब घर सेहो पुगि जायब। कभी कभी लगता है कि आप उन्हीं तऽ आब हम सब आबि गेली घर और देख सकै छी जे कते पानि पड़ल छै, रोड पर पूरा पानिए पानि छै। और फाइनली हम सब आबि गेली अपन घर। आब देख सकै छी घर आबि गेल हैया। ई जे व्हाइट व्हाइट वाला अछि इहे छै, हाँ, इहे वाला हमर सबके घर यऽ। हम सब आबि गेली घर में। आब देखै छी पहिने सबसँ पहिने जे चलो भाई, केक बचल देखो छै अपने साथ। कि किछु भेलैया, तऽ देख सकै छी हम केक के ओ खोलि कऽ देख रहल छी, देखू की भेल छै। ओ God, finally cake is safe. Cake के किछु नहि भेल छै, तऽ हम बहुत खुशी छी और सब कोइ खुशी। आब एलै डेकोरेशन के पालो, तऽ हम सब डेकोरेशन में लागि गेल छी, हम और हमर भाई। तऽ देखू डेकोरेशन कऽ रहल छी और सपोर्ट हमर भाई कऽ रहल अछि। हैया ओ बैंड सब सरियाबैया और आब ये हैप्पी एनिवर्सरी के बैंड और हम या हैया ठीक कऽ रहल छी। आब फाइनली केक सब सेहो हम सब लऽ कऽ राखि लेने छी, सब चीज कनि कनि देख कऽ सबके मिला रहल छी। तऽ हम सब आब लगभग सब चीज मिला लेने छी और आब मौसी मौसा जी के बजेबै और हम सब जे होइ छै से सब करबै। ओहन किछु खासो नहि, लेकिन नॉर्मली हम हमर भाई गिफ्ट देलियै तऽ मौसी मौसा जी बहुत खुशी भेलखिन और कनी देर हम सब फोटो सेशन केलहुँ हँ। हैया ई छथिन मौसी जी जिनकर एनिवर्सरी छनि और आब मौसा जी सेहो एथिन, हैया आबि चुकल छथिन। तऽ हिनके दुनूके एनिवर्सरी छै। हैप्पी एनिवर्सरी मौसी एंड मौसा जी। और हम वीडियो करै छलहुँ हँ और भाई शायद वीडियो और हम शायद फोटो घीचै छलहुँ हँ। तऽ देख सकै छी आब मौसी और मौसा जी के ये कते नीक लागि रहल छथिन दुनू कोइ। तऽ देखू अहाँ सब फोटो सेशन के संगे संग हम वीडियो रिकॉर्ड सेहो कऽ रहल छी। ई सब रुकबाक नहि चाही, so we are doing this. और अखन मौसी मौसा जी माला लऽ कऽ ठाढ़ छथिन, तऽ एक दोसर के माला पहिरेथिन। देखू अहाँ सब ई सब हमर आखिर आइडिया छलैया, हम और भाई हम सब ई मिल कऽ सोचने छली। तऽ लेकिन किछु नहि, लेकिन सिम्पली बहुत नीके भेलै। Simplicity is the best as you know. So सब चीज नीकेसँ भऽ गेलै। तऽ देखू, आओर एक्चुअली अखन हमसब वीडियो कॉल केने छलहुँ दीदी सबके, हमर सबके फैमिली ग्रुप छै, तऽ सब कोइ लगभग आयल छलखिन आओर कोइ कोइ नहियो आयल छलखिन। तऽ आब टाइम एलै केक कटिंगके। ओहिसँ पहिने ई फुलझड़ी, ये दुनू कोइके देख सकै छी। ये हुर्रे। तऽ आब केक काटि रहल छथिन मौसी आओर मौसाजी। तऽ देखू, हमरा तऽ केक काटऽसँ पहिने हमरा तऽ केकके लेल मुँहसँ पानि आबि रहल छलै। हम ओकरा तऽ बेसब्रीसँ देखै छलहुँ हेँ जे कखन कटिंग हेतै आओर कखन झटसँ खा लेबै। तऽ फाइनली ओ टाइम आबिए गेलै केक कटिंगके। तऽ आब केक कटिंग भऽ गेल आओर आब केकके भऽ रहल छै खान पियन। देख सकै छी बौआ गेल अछि। ओहिके बाद हमर पालो, हम तऽ खुशीसँ एतेक खेलहुँ जे बाते छोड़ि दिअ। एंड now again photo session started. अखन छथिन बड़का मौसाजी, बड़की मौसी और मौसी मौसाजी एक दोसर के केक सेहो लगा रहल छथिन। वाव, कते रोमांटिक छै। देखू देखू, मौसी खुशी से ताली मारि रहल छथिन और मौसी मौसाजी एक दोसर के केक लगा रहल छथिन। देखू अहाँ सब, ये नाव फेरसँ केक खुआबऽके अखन काम चलि रहल छै। आओर मौसाजी बड़की मौसीके देलखिन, ओहिके बाद फेर मौसाजी बड़का मौसाजीके सेहो देलखिन हँ। आओर चीटिंग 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 करता है तू। और नाव अभी टाइम भऽ गेलै एक दोसरके आशीर्वाद लेबऽके, अपनासँ बड़काके भऽ गेलै। और हम अखन किछु किछु बस क्लिप सब लऽ रहल छी।